इहो पक्ष हमरा अछि बहुत, ओहिपर हम बहुत नहि लिखलहुँ हँ, बजलहुँ हँ बहुत छिट फुट बहुत ठाम कहलहुँ। भाषाके रक्षक आ भाषाके समृद्धि की विकास ई आब आजुक युगमे जनताके हाथमे नहि रहै। एक दिन जनताके हाथमे आब जे से जेना सब वस्तु प्लानिंग होइ छै, तेना सोशियो लिंग्विस्टिक्स जे छै, भाषा समाजशास्त्र, एहिमे स्पष्ट कयल गेल छै जे भाषा सामाजिक वस्तु रहितहुँ ओकर विकास आ सुरक्षा सुरक्षा ईसब जे होइ छै से राजतंत्र रहलै सब दिन तऽ राजाके द्वारा भेलै। जकरा राजा ग्रहण करै छै, राजा जे छै लैंग्वेज लैंग्वेज प्लानिंग, लैंग्वेजके पढ़ब, साहित्यके विकास, ई सबटा राज सत्तामे समावेश भऽ गेल। आर राज सत्ता जे से मैथिलीके भाषे नहि बुझल, ई पतनके एकटा बड़का कारण भऽ गेल। आ इएह जे अहाँ स्पेलिंग पर रहू ओहिपर कहै छी जे से एहि कारणे भेलै। ओकर नियन्ता जे हेतै से दूटा भऽ सकै छै कि तऽ समाजेमे केओ एहन उज्जवल व्यक्तित्व अबै जकरा सब मानि लै, जेना हिन्दीमे भेलै महावीर प्रसाद द्विवेदी भेला, सब मानि गेलनि। बंगलामे भेला सुनील कुमार चटर्जी भेला, एम्हर मराठीमे भेलै दू चारि गोटा जे नाम हमरा सब नहि कहब। तऽ ई होइ छै जे ओकरा सब मानि गेलै। महावीर प्रसाद द्विवेदी जे लिख देलखिन, कामता प्रसाद गुरु जे व्याकरण लिख देलखिन, तऽ ओहि व्याकरणके आइ तक सब मानैत रहलै। ओ कहलखिन जे मेमे अनुस्वार जे लिखिन ओ तऽ ओकर केओ उल्लंघन नहि केलक, सब जे छै हुनकर फॉलो करैत रहलखिन। आ नहि गुजरातीमे देल जाइ छै, नहि नेपालीमे देल जाइ छै, ओ नहि देल जाइ, ओ आवश्यकते नहि छै। ओ तऽ स्वयं अनुनासिक छै, ओहिपर फेर ठोपी देबै। हँ, जैसे ई ई जे लाभ छलै भाषाके विकासके मार्ग छलै एकटा, से मैथिलीके नहि भेटलै। एकर नेतृत्व जे छै के कयलनि? वएह सोति कयलनि, रमानाथ झा कयलनि, महावैयाकरण कयलनि, अहूँ कयलहुँ, हमहूँ कयलहुँ। हमहूँ ओहि फेरमे बहुत दिन तक रही, आब हम ओहिसँ जे छै उद्धृत भऽ गेलहुँ, बहुत बदलि गेलहुँ। ओकरा हम मानक भाषा मानै छलियै, हमरा मोन नहि मानैए जे ओ मानक भाषा। तऽ एहिसँ निकलैके वर्तमानमे वर्तमान जे परिस्थिति छै जे हमरा सभक मातृभाषा मैथिली अछि आओर एकर जे स्थिति छै, अहाँ इहो कहलियै जे अबैवला समय जे छै से उज्जवल भविष्य छै मैथिलीके, कोनो विशेष प्रकारके खतरा नहि छै। लेकिन ई जे छोट छोट चीज सब छै, जेना ई मानकतावला जे ओ कहै छै हम एहिना लिखब, जकरा जेना मोन होइ छै लिख दै छै आओर कोनो चीज नहि भऽ रहल। वएह अराजकताके स्थिति जे छै, वएह राजाके भाव आ नेतृत्वके सेहो अभाव एहिठाम। जकरा नेतृत्व होइ अहाँ कहै छियै, नेता सेहो जनते बनबै छलै। जी जी सोशल साइंस कहैए। आब जे छै वोट कऽ कऽ राजा जे छै नेता बनबै छै, मुखियाके चुनाव होइ छै। पहिने मुखियाके चुनाव नहि होइ छलै, अपन प्रतिपत्तिसँ अपने ओ मुख्यता प्राप्त कऽ लै छल। 10 गामक लोक ओकरा मुखिया मुखिया जी कहै छलै, ओ मुखिया होइ छलै, जन्मजात मुखिया, सहज मुखिया। एहने मुखिया खगता छै मैथिलीके। हँ, भाषामे सेहो एहि प्रकारक मुखिया होइ छलै, ओकर मान्यता होइ छलै। इस समय जे छलै से 18म शताब्दीसँ 18 से 19म सए तक से इएह निर्माण काल होइत रहलै। एहिठाम मैथिलीमे ओहि प्रकारक मुखिया नहि भेलै। जे मुखिया भेलै से या वर्गीय मुखिया भऽ गेलै, ओकरा पर सबके विश्वास नहि रहलै। मैथिलीके एम पी छथि एखनके, एखन मंत्रियो छथि ओहिठाम दिल्लीमे। दिल्लीमे जावड़ेकर? हँ, जावड़ेकर। नहि नहि, मैथिलीमे ई हुकुमदेव नारायण यादव। हुकुमदेव नारायण यादव। हुकुमदेव नारायण यादव सबठाम भाषामे कहै छै, ई हमर मैथिली नहि छै, हमर भाषामे लिखू, हमर भाषा, हमर भाषा। हुनका ओकर कचोट छनि, हमर भाषा नहि कहैए। ई जे नेतृत्वके से स्वयं विकसित नेतृत्व भेलै नहि, आओर सरकार जे छै से लैंग्वेज प्लानिंग होइ छै। हिन्दीमे ई जे बनलै सेकेंडरी एजुकेशन बोर्ड जे बनलै, ताहिमे सभटा पाठ्य पुस्तक भेलै, ओतहि सब हिन्दीके स्वरूपके निरूपण भऽ रहल छै, निर्धारण भऽ रहल छै। ओतहिसँ जे पाठ्यक्रम पर जे हेतै ओकर सभटा कंट्रोल छै सरकार। ओ हिन्दी तैँ बहबारी नहि भऽ रहल छै। यद्यपि हिन्दियोमे आब जे छै ओ जे विकृति आबि रहल छै से भिन्न वस्तु भेल। हमरा ओकर बड़ा दुःख अछि, हिन्दी जा रहल अछि। तऽ मैथिलीके ने सोशल नेतृत्व छै, ने पॉलिटिकल नेतृत्व छै। जेना कारोबारके नाव जे चलै छै, चलि रहल छै, मगर जीबै छै कथी पर? तऽ छिड़ियायल जकाँ। ओ छिड़ियायल जे फुलवाड़ीमे जेना बहुत रास घास बहुत छिड़ियायल रहै छै, तहिना मैथिली छिड़ियायल। आ ओ ओकरा सभक बीच जे से मैथिलीके एकटा स्वरूप लगभग प्राप्त हो गेल छै, जकरा हम वएह रमानाथी मैथिली कहियो जाइ रहूँ, आन ओकरा डिस्कार्ड करैए तऽ करैए, पर ओकर प्रभाव एखनो तक छै अधिकतर मैथिल जे। आब रमानाथे झा नहि, ओहिपर जे क्रमशः सुधार होइत गेलैए, वर्तनीक एक शतक आर्टिकल अइ हमर, ओ एक शतकमे जे परिवर्तन भेलै ओहिमे सुधांशु शेखर चौधरीके मिथिला मेहरके बहुत पैघ योगदान छै। मैथिलीके एकटा भाषा देलकै। मैथिली अकादमीके बहुत पैघ योगदान छै, जाहिमे हमहूँ रहलहुँ, आर संत सब। ई सब योगदान जे रहलै से ओही ओ जे छलाह राज सबसे एकर हम पिता बुझै छियनि, महामहोपाध्याय परमेश्वर झा जी, ओ जे लिखलनि इतिहास मिथिला तत्व विमर्श, मिथिला तत्व विमर्श, मिथिला तत्व विमर्श, ओकर भाषा जे छै सएह भेलै रमानाथी भाषाके मूल आधार। ओ जे आ वएह छै राज परिवारके, ओहो राज परिवारेमे छलाह। पारिवारिक सम्बन्ध होइन बा ने, नौकरीके सम्बन्ध छलाह सबटा। ओ प्रभाव जे है से एखन तक किछु काज कऽ रहल छै, तैँ मैथिलीके समेटने कर एक रूपमे आनने छै, आर आन शक्ति सब ओकरा जे छै विकसित कऽ रहल छै, लूझि रहल छै। अच्छा, तऽ आब एकरा एहिमे बान्हल जेतै जे ई डोरी सरकारी हाथमे छै, ई ताला सरकारी हाथमे, पकड़ि कऽ बान्हि देतै, बान्हि देतै। ओकर संस्था बने मैथिलीके जे छै स्वरूपके निरूपण अहाँ ई करत, के करत? सरकारी संस्थामे कोन संस्था करू? हमरा हिसाबसँ शिक्षा विभागके हाथमे छै। दूटा प्रोफेसरके बैसा के, इन्द्रकान्त के बैसा के, ओ जे छै बढ़िआँसँ विजय तिजय भेटलनि, बस भऽ गेल। वएह जे केलनि भऽ गेल। अच्छा, नाटक भऽ गेल। कोनो बात नहि। हमरा एकटा गप अहाँ कहू जे हमरा सब सन जे नवतुरिया छै, जकरा हृदयमे मैथिलीके लेल, अहाँके दूटा आर्टिकल हमरा मोन पड़ैए, एखनो फेर चर्चा करब ओकर हम, जे एकटा तऽ ओ भारती मंडन केदार बाबू बोला जे जत देखल तत कहै नहि पारी, अहाँ पूरा ओहिमे हिस्ट्री लिख देलियै, इतिहास लिख देलियै सबटा मैथिली के। हम जतऽ इन्वॉल्व छी तऽ हँ अपन कथा। अपन कथा। आ दोसर अहाँ एकटा लिखलियै चेतना समितिमे जे मुखिया जी के नाम चिट्ठी, दूटा लिखलियै। ओहिसँ हमरा बहुत संदर्श भेट गेलै, लेकिन सब लग नहि पहुँचल छै, ने पत्रिकाके पहुँच सब लग छै। दुनू पत्रिकाके बहुत अल्प आदमी लगमे छै। एतेक मैथिली भाषीमे जे मैथिली एक्टिविस्ट छै या मैथिलीके विषयमे जे साकांक्ष लोकसभ छै, ओकरा सबके एहन कोन एकटा दूटा तीनटा काजके अपन प्राथमिकतामे अनबाक चाही जाहिसँ मैथिली मतलब त्वरित गतिसँ अपन जड़ि जमेनाइ शुरू करत? इएह भेल लैंग्वेज प्लानिंग भेल। जी जी एकरे कहै छै। जी। एहि विषयमे तऽ हम अन्हार छी। साहित्य तऽ भाषासँ बान्हल नहि छै। नहि छै। भाव अनूठो चाहिए, भाषा काहू होइ, से एखनो तक चर्चा छै। तऽ ओ उत्तर नहि फुरैए। कारण देखै छियै, परिस्थिति देखै छियै, कारण निवारण नहि फुरैए। कारण फुरल, संकटके निवारण जे से फुरबाक चाही, से अहाँ पूछै छी। बैसै जे तऽ विचार करै, मगर के बैसै? जे बैसै छथि से एकटा कने दुःखक बात कहै छी। एखनो साहित्यके नाम पर जतेक नाच भऽ रहल है जी जी ताहिमे से मनोरंजन और आत्म प्रदर्शन, ई दू वस्तु दुनूके मेल नहि छै, मगर हम दुनूके संग कहै छी। एकटा मनोरंजन, ओकर मनोरंजनके अर्थ हम नाचे नहि कहै छी। नहि, बहुतो प्रकार। मनोरंजन इहो भेल, 10 गोटे बजलहुँ, हे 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 केलहुँ, ओकर प्रशंसा ओ केलकै, ओकर प्रशंसा ओ केलकै, गोष्ठी जकाँ। तऽ गोष्ठी एकटा मनोरंजनक वस्तु, ओकरे हम कहै छी कने शिष्ट भाषामे मनोरंजन कहै छी। तऽ ओ मनोरंजन पक्ष जे से बेसी भऽ जाइ छै, खेनाइ पिनाइ, मनोरंजन पिनाइ, अपनामे परस्पर मैत्री, ईसब गंभीर विमर्श नहि होइ छै। हँ, आओर चिन्तनात्मक जे कहै छै साहित्यो पर जे चिन्तन हैत, से हमरा नहि होइ छै। चिन्तन से कोनो एकटा आओर देखियौ, भोजपुरी साहित्यके से बहुत संगठित नहि छै, बहुत विकसित नहि छै, परन्तु ओकर जे साहित्य सम्मेलन छै, बंगालके से बंगीय साहित्य परिषद बहुत किछु कंट्रोल केलकै। ओकरा बाद नवकामे संसद एकटा बनलैए, साहित्य संसद, बंगलामे बहुत काज केलक, एहन एहन काज केलक, मानकीकरण कहै छै। एकटा डिक्शनरी हमरा अछि जाहिमे बंगलाके केवल शब्द छै, कतौ अर्थ नहि छै। बुझलियै? नहि, नहि बुझल छै। बंगला हिंदी अभिधान तऽ हमरा देखल छल। केवल केवल बंगलाके शब्द छै, आओर किछु नहि। कोन काज डिक्शनरी कहू? एहि उद्देश्य ओ बनल छै जे ओ संसद जे प्रकाशित करत, ओकर जे प्रकाशनके नीति हेतै, ताहिमे ई शब्द एहिना लिखल जाओ, स्पेलिंग बनेगी जे डिक्शनरी बनि गेलै। आ ओहि डिक्शनरीके ऊपर जतेक प्रकाशन होइ छै, सबके दऽ देल गेलै। साहित्य संसद सबटा ओकरा फॉलो करी। एहिना ओकर जे छै बंगीय साहित्य परिषद जे छै, ओकरो अपना नीति छै, ओकर निर्धारित छै। एहि तरहक डिक्शनरी तक बना देलकै जे ई शब्द एहिना लिखल जाय तऽ दुविधा नहि हेतै कतहु। आ मैथिलीमे तऽ एक शब्द जे छै 25 तरह लिख सकै छी। ई कोना हेतै?